जनकपुरके शैक्षिक हब बनाबऽके जे मने चर्चा चलि रहल छै, तऽ ओ चर्चा तब निरर्थक छै। एहन समयमे केना सम्भव? ई खाली सपना देखलासँ नहि हेतै, सपनाके साकार करैके दिशा लेबऽ पड़तै। रॉन्ग कम्पास लऽ कऽ जे अहाँ घुमबै अहाँके जायके से जयनगर आ अहाँ से जा रहल छी भिठा मोड़ दिस, तऽ तब से अहाँ जयनगर पर पहुँचबै अहाँ, तऽ नक्शे अहाँके गलत अछि। नक्शाके मतलब छै आइयो ई अवस्था छै जे एहि देशके दुर्भाग्य छै जे बनिनियामे एक प्रकारके शिक्षा छै, उएह छै, उएह लेवल छै, उएह प्लस टू छै कि उएह छै, ओहूठाम प्लस टू छै हेतै भऽ सकैए, चाहे ओहिठाम छै अहाँके लोअर के जी अपर के जी। तऽ एकटा तऽ की छै जे ओहिठाम से एक प्रकारके एजुकेशन छै, जकरा पैसा छै तऽ से ओहिठाम नहि राखऽ चाहै छै, ओ चाहै छै हमर बच्चा कतऽ आबै तऽ जनकपुरमे आबै। आ जनकपुरवला सब कहै छै जे एहिठाम पढ़ाइ कहाँ दौ, एहिठाम बेकार बच्चाके पढ़ा। आब कनि छेटगर जे भए जाइ छै बच्चा तऽ ओ काठमाण्डू कोन इसकुलमे दै, आ काठमाण्डूमे जे छै जकरा पाइ छै ओ काठमाण्डूमे नहि पढ़बै छै, ओ दिल्लीमे पढ़बै छै, ओहूसँ बेसी सम्पन्न छै ओ अमेरिकामे पढ़बै छै, ऑक्सफोर्डमे पढ़बै छै। तऽ ई जे छै से ई बड़ा भारी सामाजिक अन्याय छै, इनजस्टिस छै। आ एजुकेशन तऽ ओना तऽ हमर भाय सब कहै छै, हम जखन ई कहै छी तऽ हमर भाय सब कहै छै जे अहाँ यूटोपियन गप करैत रहै छी, बहुत बड़का आदत। हम कहली जे हमर जे जँ यूटोपिया ई सोचब तऽ तो सब जे आदर्शके करै छै, तो मार्क्सके मानैत हुए, जॉन स्टुअर्ट मिलके मानैत हुए, जे व्यवस्थाके मानैत हुए राजनीतिक दृष्टिसँ, ओ सब तऽ यूटोपिया सपने देखने छै।